टुडे न्यूज के साथ में मैजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। प्रणाम, अपने देख रहा छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति। शुरू करी माघ 14 गते से कोरोना विरुद्ध के खोप लगाओल जेबाक तैयारी कयल गेल संबंधी समाचार सँ। प्रदेश नंबर 2 में माघ 14 गते से कोरोना विरुद्ध के खोप लगाओल जेबाक तैयारी कयल गेल अछि। भारत सरकार अनुदान में उपलब्ध करौने 10 लाख डोज खोप मध्य संघीय सरकार प्रदेश 2 सरकार के 34,804 डोज खोप रवि दिन पठौलक अछि। प्रदेशक 8 जिला में एके दिन खोप अभियान के शुभारंभ हैत। प्रदेश स्वास्थ्य निर्देशनालय के निमित्त निर्देशक विजय कुमार झा जानकारी देने छनि। सोमदिन मुख्यमंत्री लाल बाबू राउत की अध्यक्षता में संपन्न प्रादेशिक कोरोना संकट व्यवस्थापन समिति के बैसार से माघ 14 गते 8 जिला के सदर मुकाम स्थित अस्पताल से कोरोना विरुद्ध के खोप अभियान शुरू कयल जायत निर्णय कयल गेल बतौलनि। संघीय सरकार प्रदेश 2 में स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय से एक गोटे विज्ञ के समेत पठौनी अछि। खोप अभियान के शुभारंभ कर मुख्यमंत्री राउत बीरगंज स्थित नारायणी उप क्षेत्रीय अस्पताल, आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव प्रादेशिक अस्पताल जनकपुर धाम आ सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह गजेंद्र नारायण सिंह सगरमाथा अस्पताल राजविराज करबाक निर्देशक झा जानकारी दिलथि। सप्तरी आ सिरहा में लगाओल जायवला खोप विराटनगर में स्टोर कयल गेल अछि त धनुषा, महोत्तरी, सरलाही, रौथट, बारा आ परसा में लगाओल जायवला खोप हेटौड़ा में स्टोर कयल गेल सामाजिक विकास मंत्रालय जनौने अछि। काल्हि धरि ओ सब खोप 8 जिला में पठाओल जायत। पिछड़ा वर्ग ओबीसी महासभा के राष्ट्रीय महाधिवेशन जनकपुर धाम में संपन्न भेल अछि। जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ में शनि दिन से शुरू ओबीसी के राष्ट्रीय महाधिवेशन सोमदिन पत्रकार सम्मेलन क संपन्न भेल। महाधिवेशन राष्ट्रीय अध्यक्ष में रामकुमार महतो सहित 45 सदस्य केंद्रीय पदाधिकारी चयन केलक अछि। चयन भेल पदाधिकारी मध्य अध्यक्ष सहित 41 गोटे निर्विरोध निर्वाचित भेल छथि त 4 गोटे के केंद्रीय कार्य समिति के पहिल बैसार से मनोनीत कयल गेल अछि। महाधिवेशन के पहचान, अधिकार, सम्मान आ नागरिकता लगायतक एजेंडा तय केने जानकारी दैत राष्ट्रीय अध्यक्ष रामकुमार महतो पिछड़ा वर्ग से उठैत आयल मांग सबके महाधिवेशन से थप ऊर्जा पहुंचल बतौलनि। महाधिवेशन से पछिला काज के समीक्षा करैत पिछड़ा वर्ग अंतर्गत पड़यवला 35टा जाति के भाषा, संस्कृति, संरक्षण, संवर्धन, प्रवर्धन तथा आरक्षण सहित सब किसिम के विकास के एजेंडा तय केने अछि। महाधिवेशन में पूर्व मेची से मधेश के 21 जिला क 255 गोटे महाधिवेशन प्रतिनिधि के सहभागिता रहल छल त पर्यवेक्षक आमंत्रित क लगभग 500 से बेसी के सहभागिता रहल छल। धनुषा में अपने चलौने ट्रैक्टर पलटला से चालक के मृत्यु भेल अछि। जिला के विदेह नगर पालिका स्थित ठाडी झिझा से दुबी दिस जा रहल नंबर खुजल नहि सकल ट्रैक्टर अनियंत्रित भ क दुर्घटना भेला से ट्रैक्टर चालक के मृत्यु भेल। मृत्यु भेल में विदेह नगर पालिका वार्ड नंबर 3 गोबराही रहनिहार 30 वर्षक विनोद कुमार महरा रहल सीमा प्रहरी चौकी दुबीक प्रहरी सहायक निरीक्षक हिलस कुमार सिंह जानकारी दिलनि। ओ देने जानकारी अनुसार सोमदिन भिनसर 11:30 बजे माटि लऽ कऽ ठाडी झिझा से दुबी दिस जा रहल ट्रैक्टर अनियंत्रित भऽ कऽ दुर्घटना भेला से चालक महरा के मृत्यु भेल। ट्रैक्टर पलटला से स्टीयरिंग दबा कऽ महरा के घटनास्थल में मृत्यु भेल पुलिस जनौने अछि। घटना के विषय में थप अनुसंधान भऽ रहल बताओल गेल अछि। महोत्तरी में टिपर्स के ठक्कर से 2 युवक के मृत्यु भेल अछि। जिला के ओरही नगरपालिका वार्ड नंबर 4 कठुआर में भेल दुर्घटना में पैर मोटरसाइकिल में सवार 2 गोटे के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनौने अछि। 9 8 ख 980 नंबर के टिपर ज 6 प 1409 नंबर के मोटरसाइकिल के ठक्कर देला से स्थानीय महबूल नदाफ के 13 वर्षक गुडू नदाफ आ दोसर एक गोटे 20 वर्षक प्रमोद राम के मृत्यु भेल अछि। मृतक प्रमोद के ठिकाना खुजल नहि सकल अछि। ठक्कर देने टिपर के चालक के टिपर सहित नियंत्रण में लऽ कऽ थप अनुसंधान भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनौने अछि। आक्रोशित स्थानीय सब घटना के विरोध में टायर बारि कऽ सड़क अवरुद्ध कऽ प्रदर्शन केने छल। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा ओली समूह माघ 23 गते काठमांडू में जनसभा करबाक निर्णय केने अछि। सोमदिन पार्टी कार्यालय धुमराबारी में पत्रकार सम्मेलन के आयोजना क जनसभा बारे जानकारी करल गेल। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली संबोधन करबाक ओ जनसभा में जिला जिला में जन परिचालन क क व्यापक जन सहभागिता करल जायत बताओल जा रहल अछि। माघ 17 गते भीतर सब पालिका में 301 वार्ड स्तर में 101 सदस्य जनसभा परिचालन कमिटी गठन क क उक्त कमिटी योजना बनाकर घर घर में जनसभा के प्रचार प्रसार क क जनता के सहभागिता कराबऽ के पत्रकार सम्मेलन में जानकारी देल गेल छल। जनसभा आगू मोटरसाइकिल रैली, सांस्कृतिक झांकी लगायत प्रदर्शन करबाक तैयारी रहल बताओल गेल अछि। प्रधानमंत्री के सरकारी निवास बालुवाटार में प्रदर्शन कर रहा 26 गोटे अधिकार कर्मी के पुलिस पकड़लक अछि। सोमदिन बेरिया 12 बजे बालुवाटार में पहुंचल आ प्रदर्शन कर रहा शांति समाज के टोली के पुलिस नियंत्रण में लेलक। पुलिस शांति समाजक संस्थापक सभापति कृष्ण पहाड़ी सहित 26 गोटे के नियंत्रण में लेने बतौलक अछि। पकड़ायल पड़ल सब समाजक सभापति उत्तम पुराव सैनी, संस्थापक सदस्य कृष्ण कडेल, सचिव बलबहादुर गाहा मगर, कोषाध्यक्ष रामकृष्ण बड़ाल, केंद्रीय सदस्य नम्रता खरेल, ललितपुर शाखा सभापति चंद्रमणि बंजारा, काठमांडू शाखा सभापति जगन्नाथ पुरा सैनी, अधिकार कर्मी सब सूरज बोहरा, रामचंद्र खतिवड़ा, ईश्वर पुरा सैनी, पुरुषोत्तम घिमिरे, उमा गौतम, रमेश बराल, माया भट्टराई, सानु लामा, लक्ष्मी राणा, आर.एस. महतो, भगवान पुरा सैनी, दिगंबर राणा, किरण ढकाल, किंगकॉन्ग राय, रोज बिस्ट, मोहिनी प्रसाद आचार्य, संजोग राय लगायत सब रहल छथि। शांति समाज के टोली बालुवाटार आगू ओली सरकार कृत्य तंत्र बंद कर, प्रधानमंत्री ओली आपत्तिजनक अभिव्यक्ति देव बंद कर, राज संयंत्र के दुरुपयोग बंद कर, अदालत के प्रभाव पार वाला काज सब दुष्प्रयास सब बंद कर लगायत के नारा लिखल गेल प्ले कार्ड सहित प्रदर्शन केने छल। प्रधानमंत्री ओली प्रतिनिधि सभा विघटन क बैसाख 17 आ 27 गते मध्यावधि निर्वाचन घोषणा केलाक बाद ओहि के चौतरफी विरोध होइत आयल अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा दहाल नेपाल समूह संसद विघटन विरुद्ध तेसर चरण के आंदोलन घोषणा केने अछि। संघर्ष समिति सोमदिन पार्टी कार्यालय पेरिसडाडा में पत्रकार सम्मेलन के आयोजना क आंदोलन के कार्यक्रम सब सार्वजनिक केलक। नेकपा दहाल नेपाल समूह माघ 13 से 28 गते धरि के लेल तेसर चरण के आंदोलन के कार्यक्रम सब सार्वजनिक केने पार्टी प्रवक्ता समेत रहल संघर्ष समिति संयोजक नारायण काजी श्रेष्ठ जानकारी देलनि। दहाल नेपाल समूह माघ 13 गते सिटी जुलूस, 14 गते से 21 गते धरि माइती घर मंडला में धरना, 16 गते बेरिया 1 बजे शांति वाटिका से जुलूस सहित शहीद श्रद्धांजलि कार्यक्रम लैंचौर प्रस्थान करबाक, 22 गते काठमांडू में युवा रैली, 26 गते मसाल जुलूस, 28 गते बृहत विरोध प्रदर्शन लगायत के कार्यक्रम सब घोषणा केने अछि। नेकपा दुनू पक्ष के निर्णय निर्वाचन आयोग अमान्य घोषणा केने प्रति बजैत श्रेष्ठ अपना सब नेतृत्व केने पार्टी आधिकारिक भेल दावी केलथि। नेपाल में सोमदिन थप 339 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 2,69,789 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण 10 गोटे के मृत्यु भेल अछि। एहि संगे नेपाल में 2011 गोटे के कोरोना के कारण जान गेल अछि। तहिना थप 401 गोटे कोरोना मुक्त भेला सँ नेपाल में 2,64,538 पहुंचल अछि। तहिना नेपाल में हाद 3,240 गोटे आइसोलेशन में छथि त 132 गोटे क्वारेंटाइन में। तहिना 20,48,113 टा पीसीआर परीक्षण कयल गेल अछि। अब एकटा खेलकूद समाचार। रौतहट के चंद्रपुर नगरपालिका राष्ट्रीय महिला लीग फुटबॉल में पहिल जीत दर्ता केलक अछि। सादो बाटो स्थित एनफा कॉम्प्लेक्स में सोमदिन भेल खेल में उदयपुर के चौदंडी गढ़ी नगरपालिका के 7-1 गोल अंतर से पराजित करैत चंद्रपुर पहिल जीत निकालक अछि। चंद्रपुर के जीत में सविता राणा मगर हैट्रिक केली, तहिना रजनी थोकर 2 गोल केली, दिलकुमारी राणा मगर आ सुनीता बोलान 1-1 गोल केली। चौदंडी के अंजना थुलुंग 1 गोल घुरौली। बेस टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।